छौ। गे दैया, गे डार पर हाथ धर ना डार पर। अरे सार, गे तेहन मारि मारल को। अरे सार, आ केहन निदर्दी जखन सार मारि मारला। आ दैया बुझ जेतै केहन ढाही मारला से डार के नस और बुझाइ अलगा देने या। अरे दादा रे दादा। हौ बाबा, कथी भेलो? कथी बन बनाई छ? गे दैया, गे जरनी। जरनी नहीं बाबा, मरनी। ए गे मरनी, गे सारहू घरे गेल रहियो साली घरे, आ से ओहिला एकटा पारा एहन के ढाही मारि देलको दैया, से रग रग में बुझाय चोट लगल ये रग रग में गए। हौ बाबा, तू सब दिन साली के घर जाइब त तोरा ढाई नहीं मारतो? गे गे कथी बजे झा त पीड़ा से बुझाइए की ने की, आ ई जे हमर सा रोट लगल ये खाली खाली लहसुन तेल दैया, लहसुन तेल एकदम गरम क क आ डार में खाली मालिश करता, जो त करता करता लहसुन तेल मालिश। घास उस काटि लै छियै तब घरे चलि जेबै, तऽ जमे कामो पड़लै है घर। अभी तकलीफ हौ न उ नहि केलकै, केना भेलै नहि भेलै। फोन करै छी एक बेर हमही, कतऽ रहि गेलै? फोन तऽ जाइ है। हेलो। हाँ हेलो, हाँ बोलू ना। कहलियै केना भेल मेडिकलमे, पास भेलियै कि नहि, आ खाना उना खैलियै? ये की मेडिकल कराओ आ की खाना खाओ, बहुते बड़का घटना भऽ गेलै। घटना? आ ई कथी घटना भऽ गेल गा, कथी भेल कहू ना। ये फोनमे कथी कहू, एना करू ना, आ घरे अयबे करै छी बुझलियै, घरे आयब तऽ सब बात अहाँके हम कहब ने। होतै तऽ आउ ने घरे तब कहब, हमरा तऽ टेंशनो भऽ गेल सुनि कऽ। ठीक है, लू राखू। कथी भऽ गेलै नहि भऽ गेलै, ओहो एकटा टेंशने है। अगे ये मुहे लड़ रहबे लड़का ने कि कुछ खाओ पीहे लागी देबे? हैं नहीं सुनाई हौ? कथी कहै छियै? मार लियो तोरा जीजा के, अब धक्का लगे छु तोरा। तऽ केहन भऽ कऽ हमरा जीजा के मारबी से? फेरू देखबे तो, फेरू तू जीजा के पक्ष ले छे। केहन भके मारबे आ कोन चालू तोरा जीजा के से कहै छी? सार घर घुसना के लतखोर जीजा के बारे में बात जे करे मौगी तो ओकरे जगह तोर हम देबू ससार के। त जेने हमर जीजा के जब मारले त कोनो हमरा नहीं लागल चोट, मारे जीजा के केला चोट ना लागे लगतौ हमरा। हां त केला ना लगतौ तोरा चोट? जीजा तो कि जे मारबू तो तोरा केला ना चोट लगतौ? आ देख मार देबा, हम कह दै छी हमरा ले बेसी हटर पटर नहीं बाज। खाय ला देबे कि नहीं देबे तू? जो गे बना के खो गे ना जे हाथ से जे हमरा जीजा के मारत तै हाथ से। आ कह दै छी मौगी हमरा तामस नहीं लड़ो, चुपचाप भला आदमी के काम होते हमरा खाना दे, भूख लागल है। हम एक नहीं देबै, दू नहीं देबै, तीन नहीं देबै, जे मन होई से करूगा। सुन सुन तोरा हम कहै छियो, मान ले पीत खींच पर रही तो पीट देलियो ना, जे तोरा जीजा के जे छन चाल देखलियो तो हमरा जगह पर कोनो दोसरो मर्दाबा रहतै तो ओकरो तो इहे नहीं पीत लहट जाती ना। नहीं नहीं, ओहि जगह पर जे अहाँ के जीजा रहैत आ हम जे झाड़ू लऽ के मारती तऽ अहाँ के केहन मजा आयत से कहू तऽ। अच्छा छोड़, बीतल बात के भूल जो आ हमहूँ भूल जाइ छी, चल कनिका खाय लागी दे, बड़ी जोर से भूख लागल है। नहीं भनसा बनल। दू सुन ना, पीत खींच के वाला बात छोड़ दे ना, चल ना, बड़ी जोर से भूख लागल है, दुनू कोई खा ले तू ना रात खा ले, चल ना चल ना। जाउ ना, हम अबै छी कि ना पछा से। हमरा जोरे ना जेबे के? हम नहीं जायब अहाँ जोरे, कोनो अहाँके मुँह देखै छी तऽ हमरा मन पीत लड़ैया। तू छोड़ ना पीत खींच, छोड़ ना, भऽ गेलै। ये चलो ना, हम आबै छी कि ने। अच्छा तऽ ले या। सुनू, हम कथी कहै छी। कथी? बैठू, हम एगो बात कहै छी। हाँ बोलू। ठीके है, ओहि दिन जे हमरा जीजाके बढ़नी लऽ कऽ मारि देली से मारि देलियै, कनि जाकऽ फोन पर बात कऽ लू। सारू जोरे हम बात करू? हाँ, केनो तऽ अहाँ से जेठ है नहीं है, अहाँ माफी मांग लेब तऽ हमरो जीजा सब चीज भूल जतै। हमरा बुते नहीं होतौ माफी ताफी मांग। तऽ ठीक है, जा हमरो न बुते कोनो चीज होत कैलिया। तू तोरी के जीजा ल तोरा हम माफी मांगबी कथी सोचतै? कथू नहीं एकरा सोचतै। हमरो बारे में सोची ना। केनो अहाँ से जेठ है हमर जीजा, चलू चुपचाप फोन पर माफी मांगू। अच्छा तो चल तू रहिए वही, पहले तू ही दू बात बतिये तब हम बतियबो। ओ अजन जी, ओ रुकू रुकू रुकू। आ यहाँ के हम कते दिन से खोज रहल छी यौ, अहाँ सन चुतिया तऽ हमरा कोई नहीं बुझा रहल है। पासपोर्ट लऽ लेलियै आ कान में तेल धऽ के सुति रहलियै। हे जमान सम्हार के बाजू, चुतिया के कहलियो? यौ हम ही जमान सम्हार के बाजू, अहाँ के लाज नहीं होइया? अहाँ हमरा कथी कहने रही कि पासपोर्ट दिअ आ 2-3 महीना में पठा दै छी। अहाँके जे हम जे काम कहले छलियै ताहिमे ने अहाँके पठायब आ कहीं जे अहाँके हम पठा देली ऊँट चराबैमे तऽ अहाँ ओहिमे जेबै अहाँ तऽ दिन पर दिन हमरा गाड़ी पढ़ब छोड़ू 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 आब ओ बात सब हम विदेश तिदेश आब हम नहि जायब आब हम इहे सोचै छी कि हम विदेश गेली आ कुछ ढौआ कमैली जे हमर पासपोर्ट लेने छी से दऽ दिअ आ जे मेडिकलमे खर्चा लागलै से ढौआ सब दऽ दिअ हमरा रुकू रुकू अहाँ ओतने धरफड़ाउ अहाँ जे मेडिकल करेली ने ओ तऽ पैसा तऽ मेडिकल वाला के भऽ गेलै आ बात रहि गेल विदेश जाइके यौ अहाँ 3-4 महीना आओर रुकू ने हम अहाँके पठेबे करब अहाँ केला उगताइ छी से कहू तऽ हाँ तो ठीक है 3 महीना कहलिए ने आ 3 महीना से एको दिन बढ़ल ने तो बात ठीक नहीं है जते घर के बरेरी तरेरी हवा ने सब उखाड़ के ले आयब बुझलू हम कह दिया दे छी से हम सब बात बुझै छी अहाँ फिकर नहि करू लो अभी हमरा जाय दू अहाँके काम भऽ जाइ छै ने तो एक दिन बेसी नहीं होके चाही बुझलू एजेंट जी हमहूँ बहुत खराब आदमी छियै ठीक है जाउ जाउ काका कथी भेल केला एना कुहरी छा अरे बौआ अरे की कहियो बड़ी दुख के बात है केकरो लग कहै तो आ बजै तो पूरे लाज लगैया रे आय हो कथी के परेशानी कथी के दुख तकलीफ हो तोरा ई वयस में आय रे बौआ ई अरे रे तू तऽ सब बात बुझते छी हम तऽ सब तोहर लीला जानै छियै बुझलियै? आब तू हमरा मुँह से कथी उगलाबऽ चाहै छा अरे की कहियो बौआ साली घरे गेलियै आ से सारहू साला अते सनै जगह झटलको अते सनै जगह झटलको कि देहके बुझाय रग रग तोड़ि देने यऽ, रग रग ओ सनै जी का तोरा झटलक गा सार हम अखन टेंशन में नहीं रहते तो तोरा एहन बात कहतियै ने लेकिन जे केलक ग तोहर सारू तोरा साथ ठीक नहीं केलक ग काका जे बात कह हाँ कथी कहियो से बौआ कर्जा लऽ कऽ एकरे भनसिया से लेने छी से केना कहिए हो कथी वाला काका पश्चिम माह मुँह केला घुमबै छा नहि बौआ नहि कहलियै 5-7 हजार खर्चो भऽ गेलै हाँ बुझली आ हल्के साली के ने के गाले जे छुबलिए ने ने का हाँ अरे सर सोझे पछाड़ी से एलै गोद गोदबऽ लगलो बौआ ओ घटना ई ह आइ हो एगो बात कह त तोहर सारू गाम पर रहिते है तो तू केला ओते जाय जाय आन जान कर रखने छह ओकरा घर से कहता आय ए रे सार तोरो मन में कुछ पाप है तोरो मन में सार साली बुढ़िया कहिया कदा टले के गेले ए, से हम बुझते नीक छी। बात कहै छिय बुझल ने आ ओना तो जानता नहीं ओहि टोल पड़ोसक लोक तो तोरा ठीक कर देता बढ़िया जी काका सेहो बात याद रखिया ए, सार कह के तोरा जेना बातो का सार घटो बुझाए हमरा निकल घाटा निकल तोरा देख न एन्हर नचेबा ओन्हर नचेबा पतो नहीं चल देबा केहर नचेबा सार चोटा खानदान कह के सार केकरा जे केकर दर्शन सार भगल है सोचने छली कनी फाउन टून टूनेतिए सार आब बुझाए फाउन फाउने रहि जेतै कोन उपाय करू जे ई मर्दाबा घरसँ बाहर जतै अरगर मारले है घरेमे कामो धंधा छोड़ि कऽ ही बैठल ये ये नहि सुनै छियै हाँ सुनाइतो नहि रही जेना कहू ने किनका बोलै गेल छलियै बैठू खाली सुतबे करबै कि कामो धंधा करब अरे बा तऽ आब कोन काम बाकी है गहूम पटाइए लेलियै सब चीज भइए गेलै तऽ आब कथी जमजाव करब सुन गाँव पर बैठलासँ कोनो फायदा हुआ वाला नहीं है अखन ओहनो बैसले छी चलि जाउ 4-5 महीना लागी पंजाब वही तऽ खटब ए हमरा बुद्धि सिखबी छै हम चल जाब पंजाब आ जीजा तू अइया आइए वही दुआरे तू प्लान बनाबै छै तऽ एहने निकम्मा लेखा घर में घुसियाल रहा नहीं तू ये प्लान बना के तू हमरा पठाबै छै जीजा के घर में घुसेबे आइए जीजा है तऽ आबिते जाइते हम नहीं बजब जीजा कहि जाइ छी आउ जीजा आबिते जाइते तऽ मौकी खून देबो हम आज तब ने खून देबै आज तऽ तब ने खून देबी हम नहीं जेबो पंजाब पंजाब ये हम सही बात के छी जाओ ना पंजाब हमरा बुते ना तू काम तो ठीक है ये ने एक दिन कमा 4 दिन सुतित रह नहीं जो कोरी भाई घर में बैठल रह तू। घर में बैठल रह हम बुझै छी तोहर प्लानिंग कोन हो से हमरा पटो पंजाब आ तू घर में खिखिर लाज कर ई चीज हम होई ना देबो कते दिन पर आइ रौदा उगले कते करगर तिलो सब सुखला धऽ देलियै एहि बीड़ियो सुखि जेतै जा बैठू ना चलि अइले मुँह कैला लटकल हा जा ये कथी भेल की कहू फोन में नहीं करने चली घटना भऽ गेलै तऽ हाँ कहने छली तऽ कहू ने तऽ कहने छी कैला। ये की कहू, बस पर से उतरली भोरहरबा में। हाँ। अब भोरहरबा में सीटी रहे एगो लागल, सीटी पर बैठली, दू तीन आदमी आरो रहे बैठले। तऽ कथी भेलै? तऽ कहाँ कहने छी कैला आते से कहू ने पहिले। सर जे जे हमरा पुगे के चाही छै से जे नहि पुगा के हाँ। दोसर रास्ता में लऽ जाके जेबी काटि लेलको। जेबी काटि लेलक? पूरे डौआ चिन्ह लेलक सर, छुरी भी रात नहीं पा। ये अहाँ के तो कुछो नहीं भेल कि ने? नहीं, हमरा कुछो नहीं भेल। एहि में का तू बना के देन रही सामान सियो सर खाए वाला छीन लेलक। सब लऽ लेलक? सब। आइ तो इंटरव्यू नहीं होबे देने ना? अब केना के जाऊं, कथी लगा मुंह देख के इंटरव्यू कर देते लोग। दिने ओहि दिन के खराब रहे, अहाँ घर से निकलली आ बिलाइ रास्ता काटि देलक, हमरा मन खुट के। अब कथी करबे, अपना आर के दिने दशा एहन लागल है। चलो ये टेंशन नहीं करू, नहीं कानू, चलो हम खाइ ला दै छी, हाथ गोड़ धो अहाँ। ला, भूख तऽ लागल ओतऽ है। लिखल छलै तब भेलै, बुझलियै? ये मरनिया सुनू ने बौआ। कथी कहै छी भौजी? ये बौआ, बाबा कतऽ रहैया आजकल अहाँके? बाबा तऽ घूमते फिरते रहै छौ भौजी। बाबा घूमते रहैया? हाँ। कहलियै एगो बात सुनू ने, हमरा से रहे अहाँके बाबा 4000 रुपैआ ले ले। 4000 रुपया लेने छलै कथी ला? ये बौआ, हमरा कथी कहलक से हमरा साली के सांप काटि लेने है तऽ इलाज के लागी ढौआ चाही, तऽ वही लागी लेने रहे। माय गे माय, हमर बाबा इतना लबड़ा छै, कहाँ साली के सांप रहे काटने। ये बौआ, कथी गुनगुनाइ छी? कथियो नहि भौजी। कहली हे होते जाओ आ बाबा के हमारी बात कनी रखबै से लवली भौजी कहै छलै के हेते भौजी, हम कहि होते देबो। जाओ।